की भेलो तोरा नहि कुछ खाइ छी नहि पियै छै ई भोर से आँय एते अच्छा तू सब कुछ खाइ छले जे दै छलो भांग धतूर सब खाइ छले आ एक कट्ठो तऽ मार पड़ल है भात देलियै सेहो नहि खैले आब कथी खैबे कुछो के पत्ता रहै छलै एते एते अच्छा से खाइ छलैया ओला कोनो धोछिया उछिया सब देख कऽ नजर गुजर होते लगा देनी रास्ता पर के घर है जाइ छै अबै छै धोछिया सब अबै छै आ देखै छै नजर गुजर लगा दै छै कते अच्छा हमर बकरी छलै जामुन के आम के भांग धतूर कुछो के पत्ता दऽ दै छलै कोनो खर उठा कऽ तऽ खा लै छलै आइ की करू नहि करू बकरी के हमरा समझ में नहि आबै कथी भेलै कहबो कर देतै दवाइ आनि देतियै से की जाने गेलै हम बकरी के होइ छै की की नहि से अब गैस तैस बनै छै कि भूख नहि लगै छै कि कथी भेलै नहीं होता हमर बकरी ठीक तऽ तेहन तेहन गाड़ी देबै कि टोला पड़ोसन के घिना देबै हम नहीं चिन्हल की हमरा आँय? दाय की कहै छी भौजी बकरी के मार नहीं पियलिए कहाँ पिए मार भात देलियै या सेहो नहि खाइ छै आलू कोबी के तरकारी भूजि कऽ देलियै ओते अच्छा से तेले में खाली आ सेहो सुनिए कऽ छोड़ि देलकै ये ये नहीं जानी थोचिया निरसिया सब केहन भऽ गेलै जे बकरी के नजर गुजर लगा कऽ धऽ देलक देखै छियै ओकरा सुगुगाइ छै कते सुंदर हमर बकरी रहे ये नैरा से बड शौक से हम आनलो रहे ये दा ग्लूकोज वाला पानी देलियै यौ, सेहो नहि पियै छै भैया कहाँ गेलक कहितियै कोनो डॉक्टर के लऽ कऽ आबेला की जाना गेलिए एक भोरे गेले अखन तक नहीं एलखिन हन आय हा देखल ने जाइ छै अपना दाइ भौजी। कथी ला केकरा गारि दै छी गे केकरा गारि दै छै देखियौ ये भैया की भेलै? बकरी के देखनो ने कुछो खाइ छै नहि पियै छै बकरी अपन कते सुंदर रहे है से देखियो एक कटौती मार रखल छै ने मार खेलके ने पानि पिए छै आ सोहारी आ भुजिया बना के देलियै सेहो ने खेलके नहि देहो छै हाथ सरद सरद करे है गे ए, की कहै छी ये भैया कहीं सर्दी खांसी तऽ नहि भऽ गेलै यौ ग्लूकोज डाल के दाइ घोर के से तऽ पीबे ने केलक तऽ सर्दी खांसी केना हेतै हो रास्ता पर के घर है जे मौगी छोरी सब जाइ छलैया से धोछिया सब रानी सब बकरी के निहारते जाइ छलैया गजना टमचना त लगा देलकै कि हाँ, एते सुंदर जे बकरी रहे ने देखल नहि गेलै जाइ छलै बकरी एकर एकर माय छलै बुढ़िया जे खाली खसिए बच्चा दै छलै तकरो कथी ने कथी पेश देलकै तऽ मरि गेलै वो बुढ़िया मरि गेलै देखलू देखने के लिए कते कबला पार्टी से एकटा जे छै से पार्टी भैया भेलै आ से एकरा कोनो बीमारी उमारी नहि होता हमरा बुझाइया उरारी सब जे है से सब कह देने होते बुझला हमरो लागि रहल है गे त तू जा ना कहै छी ठोरवा ओझा बड़ बढ़िया त तू जा ना बोला जाओ ने अहाँ के बला के नहीं ने आइयो आके जाइ देख छियौ लेतै। माथा हाथ दिया देबै ढोरबा ओझा से बाप कन झाड़ कते फूक नीक। देतै तऽ कहीं ठीक भऽ जाय नजर गुजर आ लागल पूरा अपना जे घर द्वार सब बनवा लेबै हाँ चलू रुक जा। तू सब एते रह हम लग लेने जल्दी आबै जा, छोकरा जल्दी जा। जाओ किन जल्दी एबै टाइम नहीं लगेबै बौआ ना खैले देवी सुथनी ना खैले गे सुथनी ना खैले गे घर घुसनी देवी सुता के ले बसिया भात गे घर घुसनी देवी सुता के ले बसिया भात गे घर घुसनी देवी ओझा से देखे ले पूता जोगिन से देखे लगे जोगिन से देखे लगे घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ ओझा के घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ ओझा के घर घुसनी देवी सेवक हाँ सेवक हाँ सेवक है आ की तकलीफ हौ जल्दी बता तू हमरा कथी ले बजा के ल चलै छै चलू ने पहिले करनी के देखियौ ना करनी के हाँ आलूआ ना खेला देवी सुथनी ना खेला गे सुथनी ना खेला गे घर घुसनी देवी सुता खेला बतिया बात गे घर घुसनी देवी सुता खेला बतिया बात गे घर घुसनी देवी हे सेवक हे सेवक गोर लगै छी देखियौ ई हमर करनी बकरी हौ हाँ बकरिए जकाँ इएह छै देखै छियै देखियौ बाबा ने घास खाइ छै गोर लगी ने पानि पियै छै गोर लगी ने बाबा। ने कुछ खाइ छै अहाँके गोर लगै छी खुशी रहू। हमरा बकरी के ठीक कऽ दिअ हाँ की भेलै से पहिले बताउ कहलहुँ आयौ की कुछो नहि खाइ है ना पिए है पेट जेना बुझा फूल के डंप भेल है हॉर्लिक्स आर घोरि कऽ देलियै कुछो नहि पियै छै ने ग्लूकोज पियै छै ने सोहारी तरकारी किछो नहि खाइ ओ कुछो नहि खाइ पियै है कुछो नहि कोनो साग पात मुँह में हे नहि मालिक हे देवता हे बाप छथिन। हाय एतने उमर में बतू खोजतै। हे। कहाँ जादे उमर भेलै हन के नाइन गो के चाहे पठरू। तो बाबा के तू झूठा बना रहा है हैं? पूरा जे है मंत्र तंत्र हम से ये भौजी जांच कर के देखलियौ। भैया के लऽ के जाय ला कही ठीक है कहतु ते बाबा। हाँ यो अहाँ देखियौ लऽ के जइयौ, अहाँ अपना गोदी के लियौ। एतने टा बच्चा कहीं बतू के खोजलकै हन। जी चल लऽ के जाय ला बतू लऽ के जइयौ ने। मंत्र पाइयो ने कहीं भूसा पाउ सब पर धऽ लेन होतै। जी चल ऊ चल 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 मुई चल फाटल प्रणाम चल मार के जान चल ओझा को झान चल बाप पुते गोन गोदाई ले पान में ठंडा ले तकर बात करे बिन माटी आ जा मार जा दोतना नाती बिखर हो हर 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 हर। यौ यौ ओझा जी। हां ई हमरा कनिया के किया झाड़ै छै? पाठी हमर अन्न पानि नहि खाइ है तऽ हमर कनिया के केला झाड़ै छै? एकरा ने झाड़बै। अरे ओकरा एहि दुआरे झाड़ि रहलियै हन। हाँ। एकरा जे झाड़ फूक केली हन। हाँ। बुझली की नहीं? ओकरा साथी में चाही हमरा। कथी? ये है यहाँ के कनिया। माय के किया ई लाली लिपस्टिक वाली नथिया वाली हमरा दिल में जे है केहन एकदम- बात करै छी? हमर कनिया भेलै, हम ओकर सैं भेलियै। छोड़ू ना, छेलियै ना, लेकिन हम दोसरा के हाथ धरा दियौ। ये दाइये। हाँ। नहीं यो मान भैया, लिअ हम कभी नहीं करिए, भूल के अहाँ नहीं करिए। बकरी के ठीक केले तऽ हम कनिया के हाथ धरा दू अहाँके। देखो भलाई खाना के बाद आदमी दान दहेज पूरा कुछ दो नहीं है। धन दौलत रुपया पैसा जमीन जाथा सब दान कर नहीं है। अब बहुत दान कर देबै तऽ की भऽ या जायत? हमें नहीं जे हम बाबा के साथे की कहि रहल छथिन ये। अहाँ के कोनो दुख नहीं होत। गिमे गिमे। अहाँ के कोनो दुख नहीं होत। अहाँ के बाप क्रिया खा के कहै छी, अहाँ के से क्रिया खा के कहै छी। हाय, हमर क्रिया किया खाइ छौ? 2 किलो दूध लेबै, 1 किलो यहाँ पियब, 1 किलो हम पीबै। काजू किशमिश लेबै आधा किलो, 1 पौआ यहाँ खेब, आधा के 1 पौआ हम खायब। अहाँ एलियै बकरी के झाड़े ला कि हमर बहू के लय ला लियै? देखू आइयो हमरा एहि मेहनत के कोनो फल नहीं। आँय? अहाँ कहबै तऽ 500 पारी दऽ देब, लड़ू दऽ देब, अड़हुल के फूल दऽ देब। हैं? ओझा गुरु के अड़हुल ये ना के फूल चाही। से माने वाला नहीं छी। नहीं, नहीं। किया कि बदलियो जे हम कीमती लाल छियै। हाँ। बुझलियै कि हाय, नहीं? तऽ एहन ओझा तऽ पहिले 2500 एक दिन के लै है। ए, सुनथिन एना कहै छथिन तऽ हे सोना के माउठी दऽ दै छियनि, ई लऽ कऽ जाथिन, लेकिन हम नहि जइयनि। नहीं। नहीं भौजी नहीं जइहऽ। हमरा चाही ना कुछो, हमरा हाउ चाही, हमरा चाही ना कुछो, हमरा बहू चाही। अयो ओझा जी, आय। आयरन झाड़ फूक करेला कि बहू एलन खोजेला? आय? जा कोने लगले देखिए तुरंत ये। ये के ना सुना बुआ के तू खरा। दाई। Same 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 to same आई ना हमर बहू चले। गिमे गिमे। बुझली की ना? यौ की कर रहल? लाल लिपस्टिक लगा के नाक में नथिया भौजी, पहन अहाँ के कैला नहीं चलि गेली तखन तऽ उठि कऽ? साँझ के समर के हमरा संगे बैठे छल उठे छल, हा रे ही ही रे बेचारी टाइम पर चाय नाश्ता सब बना के दै छल। बुझली की ना? एक दिन के बात है बुझलियै, ऐसन के ढलबा के रखने रहियै, हम झाड़ा फूक के चलि गेलियै। बुझली आ कहाँ से न कहाँ से उमर दवा या का आ हमरा बहू के उड़ार के लऽ कऽ भागि गेल। तहिया से रान मर्दवा नहीं हम बौआ रहलियन, छिछिया रहलियन, कहूँ हमरा फाटल पूरा नहीं भेटैया, ताहि दुआरे एकरा देखते मात्र हमरा डीठ में गड़ि गेल। ये दाइये। बुझली? सुन ना, और दोसर जगह कतौ खोजि लेब। नहीं। हमर पार्टी के सही कऽ दियौ। देखू जे चीज पर लौल लागि जाइ है ओकरा दऽ दियौ। दर दुनिया में हमर एकेटा बहू है। नहीं तऽ हमर आत्मा भर छत, आ जखन तऽ भर छत तऽ गाछी बिरछी में भटकत। बुझली? ताहि दुआरे हमरा तृष्णा यहाँ के बहू पर लागि गेल हन। गुदनी। कि हमरा दऽ दिअ। की करबी? की करते अहाँ? की नहीं तो भैया, भौजी के कोनो हाल में नहीं जाय दे। ई केहन बात पाइ कौड़ी हमरा नहीं चाही, हमरा ई समूचा प्रॉपर्टी दऽ दिअ ताकि हम बचल जिंदगी एकरा संगे जे सुख से काटी। बुझली? गेमे गेमे हमर बाबू ओहि दिन आयल रहे तऽ अटैची में 2000 रुपया दऽ गेलै, रखल छै। कौड़ी हमरा नहीं चाही, हमरा ई समूचा प्रॉपर्टी दऽ दिअ गेमे गेमे दाइये। ताकि हिनका नहीं, संगे हम भौजी। सुख से जिंदगी काटी। एहन तऽ रहै छै ओझा गुनी सब एगो कुछ झाड़ दै छै तऽ मांगैत रहै छै। सुन ना। कुछो जाय नहीं, नहीं, नहीं अरे राते भर के तऽ बात है, राति भर चलि जाओ ओझा संगे, सुबह भोरे फेर चलि आयब। ई की बाजि रहल छी अहाँ? अरे हिनको आत्मा के शांति मिल जेतै, आत्मा जे भटकै है, जे चीज पर लौल लग जाए तऽ दिल हमरा कलत पर नहि अहाँके रहै। कनिको दया दृष्टि नहि होइए। राति भर के बात है, राति भर रहि जायब आ भोरे चलि आयब। अगर तुम मिल जाओ भाई बाप को छोड़ देगा हम, अगर तुम मिल जाओ तऽ जा। समाज को छोड़ दूंगा मैं। गुरुजी, आय, तोरा तऽ भेट गेलो, हम कतऽ रहबै? चुप रहू, यहाँ हम तोड़ तोड़ के तू खैया, हमहूँ खायब। अच्छा ठीक छै, संतोष करबै गुरुजी। हाँ। जाउ ने, ज्यादा लेट नहि करियौ। की कहै छी, हमरा तऽ बाबो के अपन इच्छा पूरा भऽ जेतै, जाय दियौ। सरकार, सरकार, अहाँ धन छी, धन छी, महान छी। पहिला पुरुष छी जे अपना पत्नी के दान केलहुँ हन। चला। बाबा, कखनी ठीक भऽ जेतै ने हमर आब? हाँ, ई आब दंदना लगत, काल्हि से खर खाए लगतै, बुझलियै कि नहि? चलै छी कि नहि? हाँ। चले लगलै। देखियौ। लगलै, देखियौ, ठीक भऽ गेलै। टनमना गेलै ने? हँ, टनमना गेलै। आ ओझा। देखियौ, मैं मैं से कहि रहलै हन। हाँ, तखन से नहि बोलै छलैया। बाप रे बा, अहाँ तऽ एकदम अंतर्यामी छियै यौ, अहाँके पैर पकड़ै छी। अहाँ महान आदमी छी जे अपन बहू के दान कऽ कऽ आ हमरा शौक के पूरा केलहुँ हन। आहे के मान रखे ला देली हन। चलू, अहाँके कोनो देखियौ कथी लए कोन अइ आँय, हम कोनो दुख देबै एकरा? गुरुजी, नहीं ना मिला के देखक ना। एकरा पूरा कोशिश करबै राति हम। भर के बात है। प्यार में कोनो दिक्कत नहीं भोरे होतै। चलि आउ। तोरा जे दिक्कत हेतौ, हम 4 छी बजे ने। भोरे उठ के चलि आउ। आ कहू ने भौजी के भरत फोन करेला। आ भरि रात लाइने होल्डे पर रहब की? ठीक छै, आ फोन धरा देब अभिये से। ओहि कुटिया पाछू दऽ कऽ हम भागि के आम, अहाँ चौरी में खड़ा रहू। ठीक। फेर देख, फेर देखू, कोठिया में किया, कुटिया में तऽ किया भागि जेतै आँय? राइते भर के बात है, नहीं भिनसरे छोड़ देबै, जाउ। नहीं, सब दिन रहत अब हमरा संगे। चलू। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ दूंगा मैं। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ दूंगा मैं। अंडा के ऑमलेट, तीन में समोसा। हायो, जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।